लिअ कि पुलिसके कोइ तैयारी कऽ रहल अइ, हुनका कोनो फिटनेसके जरूरत, एम्हर ओम्हर रोडपर दौड़ैके। हम देखलियै, इहो चीज हम अहाँके एगो ऐड करय लए चाहै छी। हम साँझके जे घुमै छियै तऽ देखै छियै लोक ट्रेनिंगमे, जे लड़का मानि लिअ कि पुलिसमे विभागमे ज्वाइन करय लए चाहै छै, हुनका देखै छियै हम गाछ आरपर लटकैत, रोडपर एक्सरसाइज करैत। तऽ ओ किएक? हुनका सुविधा नहि छै। आ कहियो अगर डॉक्टर कहतै कि अहाँके 40 मिनट टहलैके है, लेकिन हुनका पास समय नहि रहै छै कि ओ अपन जीवनमे 40 मिनट निकालि सकै छथिन। लेकिन जिम एगो एहन रूटीन हुनका दऽ देतै, जे भी वर्गके लोक हेथिन, चाहे ओ बच्चा रहथिन, चाहे ओ मानि लिअ कि कोइ युवा वर्गके लोक छथिन या बूढ़ा लोक छथिन, हुनका एगो जिम एगो शेड्यूल दऽ देतै कि ओ शेड्यूल अहाँ सोचियौ कि मतलब शहर जकाँ, दिल्ली मुम्बई जकाँ सुविधा। दिल्ली मुम्बई जकाँ सुविधा छै, लेकिन अहाँके प्राइस जे छै से गाँव जकाँ सोचि कऽ रखल गेल छै, कियाकि अहाँके हर आदमीके आर्थिक व्यवस्था नहि छै कि अहाँके 1500, 2000, 2500 महीना दऽ सकै छथिन। हम तऽ हुनका अहाँके सबके सोचि कऽ प्राइस रखल गेल छै। मधुबनी अहाँके जिम जाइ छियै तऽ दिल्लीके जिम आओर एतऽ जे जिम खुलाइके बारेमे अहाँ किछु बतैयौ। देखियौ, ओहिठाम जे जिम जाइ छलियै, ओहिठाम अहाँके सेम सेम टू सेम अहाँके जिम हम एतऽ गाँवमे अहाँके खोलि कऽ देलहुँ। जे सुविधा हमरा ओहिठाम मिलै छलै, हम वही सोचि कऽ कि जे सुविधा हमरा वहाँके लोकके मिलै, शहरके लोकके मिलै। शहरके लोक जेना रूटीनमे जाइ छै, सवेरे गेल, साँझमे आयल, कामो करै छै, सबके एते टाइम निकालऽ पड़ै कि अपन हेल्थो पर ध्यान दै छै, चाहे ओ लेडीज होइ, चाहे जेंट्स होइ। प्रवीण चौरसिया, समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। तऽ आइ छै 27 तारीख, यानी कि 27 फरवरी, आओर आइ छै एगो जिमके ओपनिंग। तऽ ओपनिंगमे जा रहल छी, तऽ चलू जिम देखबै छी। बहुत बढ़िआँ जिम खुललैए गाँवमे, सिमरी गाँवमे। आओर चलू, बनल रहू हमरा ब्लॉग पर, देखबै छी एतऽसँ जिम तकके सफर। तऽ चलू, निकलि गेलहुँ जिमके लेल, बुलेटेसँ जा रहल छी। जिमके ओपनिंग छै तऽ। आओर देखियौ, आबि गेली मंदिर। बसवानी एतऽसँ स्टार्ट होइए। आओर देखियौ, आबि गेलहुँ जिम पर। ग्रेविटी फिटनेस आइ ओपनिंग छै। देखियौ, सजल छै एकदम बैलून वैलूनसँ। आओर चलू, चलै छी ऊपर। आओर ई देखियौ, अपना मधुबनियोमे नया एकोटा ई मशीन, शोल्डर के आयल नया मशीन। पहिले तऽ हमरा भेल अपर चेस्ट के मशीन है, उल्टा केना सेट कर देना। फेर ऐसा देखै छियै तऽ ई तऽ अलग से सेट भेल छै। आओर ई भऽ गेल लेग प्रेस। देखो देखो। चलो, नहीं, ऊपर चलो। हम नवीन चौरसिया, समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। तऽ अभी देख सकै छियै, अभी हम छी सिमरी गाँवमे और बहुत दिन से इंतजार छल एगो जे राजनगर में बेहतर जिम खुलबाक चाही। और देखियौ, ये बहुत दिन के इंतजार के बाद एगो जिम खुलल हन, ग्रेविटी फिटनेस, और ये बहुत बढ़िया जिम खुललै है। देख सकै छियै, कैमरामैन चारू साइड देखा दियौ, स्पेस सब देख सकै छियै जिम के। और एतऽ जे अहाँके मशीन के जरूरत पड़त, सब मशीन एतऽ अवेलेबल छै। दू दू गो साइकिल है जिम में, ट्रेडमिल राखल है और जे भी प्रॉपर जिम के सामान छै, सब जिम में अहाँके अवेलेबल मिल जायत। और लोकेशन बता दियौ तऽ राजनगर और रामपट्टी के बीच में छै जिम, बुझलियै? तऽ अहाँके रामपट्टी के आदमी सेहो आबि सकै छी और बाबूबड़ी राजनगर के आदमी सेहो आबि सकै छी। और एतऽ के ट्रेनर हमर शिवम शिवम भाई छथिन, बहुत बढ़िआँ ट्रेनिंगो दै छथिन। तऽ आओ, एतुका जे ऑनर छथिन चाचा जी, हुनकासँ हम बात करब कुछ और अहाँ सबके जानकारी दिअ चाहै छी। चाचा जी, सबसे पहिले तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद देलियै। देखियौ, सिमरीमे, सिमरी हमर घर भेल आ सिमरीमे खोलबाक सबसँ बड़ा उद्देश्य इएह रहए कि जे अपन समाजके लोक पहिले फिट रहए। जी जी तऽ ई पहिल सोच रहए आ दोसर कि जे अभी जे नया युगके जे समय छै, एहि युगमे अपना आपके स्वस्थ रखना, एहिसँ बढ़िआँ कोनो संसाधन कोनो संसाधन नहि तऽ छै। तेँ लऽ कऽ एहिपर विशेष ध्यान दऽ कऽ एकरा कयल। और चाचा जी, जे जिम जे खोललियै, जिम तऽ बहुत हैवी लग रहल यऽ एकर। सर, एकर चाचा चार्ज कते रखने छै जिम के? एकर चार्ज छै 799 रुपया। मतलब एते बड़का जिम के चार्ज ओनली 799? हँ, 799। एहि दुआरे, आब गाँव घर छै, सारा चीज देखैत नहि कयल जेतै। सबसे बड़ा चीज छै कि जे देखियौ, इकोनॉमिक ढङ्गसँ कोनो चीज नहि चलल। ई तऽ अहाँके दिल्ली, कलकत्ता, बम्बई नहि छै, ई गाँव छै। तऽ गाँवमे तऽ हर तरहके लोक छै, हर तरहके सुविधाके ख्याल रखैत जे कमसँ कममे बढ़िआँसँ बढ़िआँ होइ, से व्यवस्था। और चाचा जी, हमरा व्यूअर की बता दियौ, अहाँ जे 799 में तऽ की की फैसिलिटी सब उपलब्ध छै, की की सब देखियौ, सुविधा छै? फैसिलिटीके बारेमे आओर विशेष अहाँके हमर ई वंश जे है से अहाँके बता चलू, हम एतऽ वंश भाई से बात करै छी। तऽ 799 के पैकेज में तऽ की की सुविधा उपलब्ध छै? 799 पैकेजमे सब फैसिलिटी अवेलेबल छै। बाँकी अहाँ जिममे जे भी इक्विपमेंट छै, ओहिमे सब किछु यूज सब कऽ सकै छी। ट्रेनिंग ओहिके साथ अहाँ ट्रेनर अहाँके ट्रेनिंग दऽ ट्रेनर फ्री में अहाँके मिल रहल है 799। ट्रेनर अहाँके ट्रेनिंग देत आओर बाँकी अहाँ डाइट चार्ट सब भी लऽ सकै छी। लऽ सकै छी। हँ। सही बात। बाँकी ओहिके अलावा आओर कोनो एक्स्ट्रा चार्ज नहि छै। बाकी अपना पास पैकेजोके सिस्टम छै जे 3 महीना, 6 महीना आओर 12 महीनामे उपलब्ध छै। आओर एक बेर हमरा व्यूअर के देखा दियौ पैकेज सब की केना छै। जाहिमे अहाँके देखियौ, अहाँ 100 मेम्बरके अन्दरमे अगर एडमिशन लै छियै तऽ अहाँके 6 महीनाके बस 2199 रुपैआ लागत। 6 महीनाके अहाँके 4194 रुपैआ लागत आओर 12 महीनाके अहाँके वन टाइम पेमेंट होइ छै, जाहिमे अहाँके 7788 रुपैआ लागत। ठीक छै, तऽ बहुत बहुत धन्यवाद। आओर अहाँ सब जे हमरा कॉल मैसेज करै छलहुँ जे भाई जिम कहिया खुलतै, जिम कहिया खुलतै, तऽ सिमरीमे जिम खुलि गेल। आओर एतुका लोकेशन बता दियौ, प्रॉपर लोकेशन। एकर लोकेशन भऽ गेल यऽ अहाँके हटिया गाछी, सिमरी, ऋषिकेश कॉम्प्लेक्स। ऋषिकेश कॉम्प्लेक्स के ऊपर में। हँ, फर्स्ट फ्लोर पर। फर्स्ट फ्लोर पर जेबै, मतलब रोड तक क्रॉस करबै, रामपट्टी वाला रोड, तऽ अपने देख लेबै सामने में 2 मंजिल मकान छै और उहे पर मिलकर छै ग्रेविटी फिटनेस। तऽ आउ और एक बेर सेवाके मौका जरूर दिअ तऽ और बहुत बढ़िआँ से तऽ अहाँ सबके गाइडेंस कयल जायत। चलू, एहि जिमके जे ऑनर छथिन हुनकर लड़कीसँ बात करै छी, दीदीसँ, और बतेता एहि जिमके बारेमे और अखनके डेटमे फिजिक फिट रहना कते जरूरी है, से सब बतेता दीदी। तऽ दीदी, सबसँ पहिले तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद, हमरा चैनल पर आयल हो। हँ, सबसँ मतलब हम अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद कहै लए चाहै छी कि अहाँ सब हमर आइ ओपनिंगके दिन अहाँ सब एली, जिम टाइपके शोभा बढ़ेलियै। तऽ सबसँ पहिले तऽ हम ई कहै लए चाहै छी कि जे ग्रेविटी फिटनेस जिम छै से हेल्थके, जे आइ काल्हिके लोकके एते बिजी लाइफ भऽ गेलै हन कि लोक अपन हेल्थके ध्यान नहि दै छै। हुनका है कि बस हमरा काम करैके है, आबैके है, सुति रहैके है। किनको अगर बहुत कहियो अगर डॉक्टर कहतै कि अहाँके 40 मिनट टहलैके है, लेकिन हुनका पास समय नहि रहै छै कि ओ अपन जीवनमे 40 मिनट निकालि सकै छथिन। लेकिन जिम एगो एहन रूटीन हुनका दऽ देतै, जे भी वर्गके लोक हेथिन, चाहे ओ बच्चा रहथिन, चाहे ओ मानि लिअ कि कोइ युवा वर्गके लोक छथिन या बूढ़ा लोक छथिन, हुनका एगो जिम एगो शेड्यूल दऽ देतै कि ओ शेड्यूलमे ओ एगो रूटीनके रूटीनसँ अपन शरीर पर ध्यान दऽ पेथिन। आ यहाँ पर हर वर्गके लोकके मशीन छै, एहन नहि कि खाली अहाँ बॉडी बना सकै छियै। जे एजेड वर्गके लोक छै हुनका लिए ट्रेडमिल छै, साइकिलिंग छै, तऽ ओ ओहिसँ अपन शरीरके जे है मेंटेन रखि सकै छै। जेना बीपीके बीमारी भेल, शुगरके प्रॉब्लम भेल, हेल्थके हाथ पैर उठैमे दिक्कत भेल, सब चीजके यहाँ प्रॉब्लम के इलाज है। आ ऊपरसँ खाली अहाँके मानि लिअ कि अहाँ एकदम नया छी, कहियो अहाँ जिम नहि गेल छी, तऽ ओहि लए हमसब ट्रेनर रखने छियै ओहिठाम। अहाँके ट्रेनर बतायत कि अहाँके कोन तरहके खाना खायके चाही, अगर अहाँ जिम कऽ कऽ जेबै तऽ अहाँके की खाना खायके चाही, कोन बीमारी है ओहिसँ कोन अहाँके कोन मशीनसँ अहाँके यूज केलासँ ओ चीज ठीक हैत। तऽ ई सब चीजके भी सुविधा रखल गेल छै अहाँके, तऽ ई बहुत जरूरी छलै। सबसे पहिले तऽ अखनके समयमे जे 4 से 5 सालके बच्चा सबके देखै छियै मोटापा आबि जाइ छै, है कि नहि? किएक तऽ तते बाहरके फास्ट फूड सब खाइ छै, ताहिके कारण ओकरा अन्दर मोटापा आबि जाइ छै, चर्बी बढ़ि जाइ छै। तऽ अखनके समयमे अहाँके सबके जिम एनाइ जरूरी छै सबके, बुझलियै? एहि लऽ कऽ जे फिट रहब तऽ फिट रहिए, स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, ठीक है? फिट रहिएगा तो कहीं भी दौड़ कूद खेल सकता है, कहीं भी कुछ भी कर सकता है। ऐसा आपका मोटापा सही रहेगा तो आप कहीं भी कुछ नहीं कर सकते हैं। तो ये कह चाहब जे आओ जिम में, बहुत बढ़िया जिम खुलले है और एक बेर देखियौ आबि कऽ, बहुत बढ़िया जिम छै और ट्रेनर राखल गेल छै। अहाँके 799 अहाँके ट्रेनरके सुविधा सेहो देल छै। मात्र 799 देख सकै छियै, एसी के सुविधा सेहो छै। यहाँ पर सबसे बड़का बात छै कि यहाँ पर प्राइस जे है, जे दाम अहाँ सुनै छियै कि 799, ओ दाम अहाँके ई सोचि कऽ रखल गेल छै, अहाँके सुविधा पूरा देल गेल छै मेट्रो सिटी जकाँ। जेना बुझियौ कि अहाँ सोचियौ कि मतलब शहर जकाँ, दिल्ली मुम्बई जकाँ सुविधा। दिल्ली मुम्बई जकाँ सुविधा छै, लेकिन अहाँके प्राइस जे छै से गाँव जकाँ सोचि कऽ रखल गेल छै, कियाकि अहाँके हर आदमीके आर्थिक व्यवस्था नहि छै कि अहाँके 1500, 2000, 2500 महीना दऽ सकै छथिन। तऽ हम तऽ हुनका अहाँके सबके सोचि कऽ प्राइस रखल गेल छै। मधुबनी अहाँके जिम जाइ छियै तऽ यानी कि जाइ छलियै पहिले तऽ 1000 रुपया जिम के फीस छै और 200 रुपया अहाँके ट्रेडमिल के चार्ज छै, बुझलियै? नहि, तऽ यहाँ पर एतऽ जे छै अहाँके सिर्फ 799 मे अहाँके ट्रेडमिलो सेहो अवेलेबल छै। 799 में अहाँके ट्रेडमिल अवेलेबल है, साइकिल ट्रेनर अवेलेबल है, है, AC available body है। अवेलेबल है, एसी, पानी, बाथरूम, हर चीज के सुविधा। अहाँ शावर भी लऽ सकै छियै, सब कुछ के सुविधा है यहाँ पर, सब कुछ के सुविधा है यहाँ पर 799 में। यहाँ पर एहन कि कोई अलग से कुछ जरूरत नहीं है करे के। और देख सकै छियै एतुका जे ट्रेनर है हमर शिवम भाई, आओ हिनका से मिलबै छी और कुछ बातचीत करबै छी। शिवम भाई एहि जिम के ट्रेनर छथिन ई। अपना बारे में कुछ जानकारी दियौ हमरा फॉलोअर व्यूअर के। हम शिवम सागर छी। नया जे ग्रेविटी फिटनेस खुलल छै अहाँके राजनगरमे, वहाँके हम ट्रेनर छी। तऽ अहाँ एक बार आउ, विजिट करू आओर सेवाके मौका हमरो सबके दियौ आओर खुदके वक्त खुदके अगर बदलैके छै तऽ यहीं जिममे आउ आ खुदके चेंज करू। अगर खुदके वक्त नहि देब तऽ फिर अहाँ समझि सकै छी आगे की होत। अगर हॉस्पिटलमे टाइम वेस्ट करै नहि चाहै छियै तऽ जिममे आके अहाँ टाइम इन्वेस्ट करू, यही हम बोलब। बस सही बात कहलखिन, एकदम एहिपर ताली हेबाक चाही। एते बढ़िआँ बात बतेलियै वीडियो के माध्यमसँ। जे अगर हॉस्पिटलमे टाइम नहि देबऽ चाहै छियै तऽ अहाँ जिममे आबि कऽ टाइम दियौ, बुझलियै? अगर बुढ़ारीमे बीमारीके शिकार नहि होबऽ चाहै छियै तऽ जवानीमे अहाँ जिममे आबि कऽ टाइम दियौ, बुझलियै? सब अहाँके पूरा फिजिक पूरा कम्प्लीट भऽ जायत। आओर देखियौ तऽ खाना पीना सब चीज बतेतै। हँ, आओर एतऽ देखियौ हरेक सेटके हरेक मशीन है, जेनाकि देखियौ अपर चेस्ट लेल राखल गेल छै आओर फ्लैट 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 flat, हाँ फ्लैट फ्लैट बेंच प्रेस है। और ये देखिए डिक्लाइन है, डिक्लाइन बेंच प्रेस है। और यहाँ पे देख सकते हैं अपर चेस्ट का ये भी है और लेग प्रेस हो गया। लेग प्रेस हो गया सबटा तो मशीन हो गया। और इधर देख सकते हैं मशीन सब है, ट्रेडमिल रखा हुआ है, साइकिलिंग दो दो साइकिलिंग का सुविधा दिया हुआ है यहाँ पे। देखिए यहाँ पे दो दो साइकिलिंग का सुविधा दिया हुआ है। और ये देखिए ट्रेडमिल भी यहाँ पे फ्री में है। और ये इसका नाम क्या है? इलिप्टिकल, इलिप्टिकल। हाँ, इलेक्ट्रिकल। और ये इसका भी सुविधा दिया हुआ है। ओनली 799 में सबका सुविधा दिया गया हुआ है। और देखिए ये हो गया हमारे प्रीचर कर। हाँ, प्रेशर कर। और ये हो गया बटरफ्लाई, ठीक है। और ये हो गया आपको lat pull down, lat pull down. और देखिए मशीन का क्वालिटी भी देख लीजिए, सारा मशीन सब जैसे लग रहा है कभी हम गांव में नहीं है, कहीं शहर में है, दिल्ली मुंबई में है, ऐसा पूरा ये स्पेस देख लीजिए, सब सारा शहर में जैसा है, सारा स्पेस, सारा मशीन सब है। और देख सकते हैं यही अपना जिम खुला हुआ है। आइए और जिम ज्वाइन कीजिए, बस यही बोलेंगे। तो आओ देखो छी दीदी अहाँ कतऽ रहै छलियै? हम पहिले रहै छलियै अहाँके दिल्लीमे। दिल्लीमे। अखन हमर घरसँ काम भऽ रहल छै, घर पर छियै अखन 3 सालसँ। अच्छा, तऽ अहाँ तऽ दिल्लियोमे शायद जिम तो जाइत हँ। हेबै। हँ, जाइ छी। तऽ दिल्लीके जिम और एतऽ जे जिम खुलाइके बारेमे अहाँ कुछ बतैयौ। देखियौ, ओहिठाम जे जिम जाइ छलियै, ओहिठाम अहाँके सेम सेम टू सेम अहाँके जिम हम एतऽ गाँवमे अहाँके खोलि कऽ देलहुँ। जे सुविधा हमरा ओहिठाम मिलै छलै, हम वही सोचि कऽ कि जे सुविधा हमरा वहाँके लोकके मिलै, शहरके लोकके मिलै। शहरके लोक जेना रूटीनमे जाइ छै, सवेरे गेल, साँझमे आयल, कामो करै छै, सबके एते टाइम निकालऽ पड़ै कि अपन हेल्थो पर ध्यान दै छै, चाहे ओ लेडीज होइ चाहे जेंट्स होइ। लेकिन ओ चीज गाँवमे अहाँके देखै लए नहि मिलत। यहाँ पर सबसँ पहली बात तऽ लेडीजके ई समझेमे नहि आबै कि हुनको हेल्थ जरूरी छै। जेंट्सके साथ साथ एक लेडीजके भी हेल्थ उतने जरूरी छै, उतने हुनका फिट रहैके जरूरी छै। से चीज हिनका सब यहाँके लोकके समझमे नहि आबै। अक्सर लेडीज के देखै छियै मोटापा के शिकार। कियाकि अक्सर हुनका बेसी लेडीज मोटापा के शिकार होइ छै। ओकरा की होइ छै आगाँ जाके, जेना दू चारि गो बीमारी छै, दमा होइ छै, चीनी होइ छै, एहि तरहके बीमारी ओकरा सबके आबि जाइ छै। तऽ उहे गप जे बगलमे जिम खुलि गेल, आउ आओर कुछ एक्सरसाइज करू आओर शरीरके स्वस्थ राखू। तऽ उएह मेन हमर छलै पर्पस कि जे चीज अहाँ बाहरमे शहरमे देखै छियै, तऽ ओ चीज पर ओ जागरूकता गाँवमे किया नहि? अगर गाँवमे अहाँ ओ सुविधा देबै तऽ लोक अपने आप जागरूक हेतै। जब तक अहाँ सुविधा नहि देबै, लोकके की समझमे एतै कि हमरा लिए की जरूरी है, नहि जरूरी है? अहाँ एगो आदमी करतै, एगोके देखतै दोसर, तेसर, एनाहितेमे लोक सब जागरूक हेतै। तऽ हम सोचलियै कि चल, शहर बाजारमे तऽ पहिलेसँ लोक जागरूक है, गाँव घर, राजनगर, ई सब छोटा जगह, एकदम छोटा जगह छै। बिहारके भी एकदम मधुबनी जिलाके भी एकदम गाँवमे गाँव। वहाँके लोकके केना जागरूक कयल जाय? इएह लोक तऽ आगे जाकऽ फेर आगे बढ़तै। बढ़तै। लोकके सिखेतै, एक दोसरके सिखेतै। हेल्थ सबसँ जरूरी है। कोनो चीज जीवनमे सबसँ ज्यादा जरूरी हेल्थ is wealth. जब जखन ते अहाँके हेल्थ डैमेज हैत, अहाँ न कमा सकै छियै, न अहाँ पढ़ै लायक रहि सकै छियै, न कुछ कऽ सकै छियै। हेल्थ हैत तब अहाँ स्वस्थ, अहाँ बुझियौ कि अहाँके पास सब सम्पत्ति है। सबसँ बड़ा सम्पत्ति हेल्थ है। आ ओहि उएह चीजके सोचि कऽ ई जिम खोलल गेल। सबसँ बड़ी फायदा अहाँके होइ छै जिम एलासँ जे जिम जेबै तऽ अहाँके जे भी नशा रहत से अहाँके छूट जायत। ई 100% गारंटी लिख कऽ लऽ लिअ, 90% आदमी या 99% आदमीके ई नशा अहाँके छूट जाइ छै। जिम जे अबै छै, स्टार्ट जे करै छै जिम, जे वर्कआउट जे करै है, ओ जे सामने वालाके जे देखे, आइ जे हम नशा करै छी आ सामने वालाके देखे कनि अच्छासँ बॉडी वॉडी बनि जाय, फिजिक बनि जाय, तऽ देखते कहते ई जे नशा नहि करै छै, अगर एहन फिजिक भऽ गेलै तऽ हमहूँ किया नशा छोड़ि कऽ आओर बढ़िआँसँ फिजिक करू? 99% आदमीके जिमसँ नशा छूट जाइ छै आओर डिसिप्लिनमे आबि जाइ छै, बुझलियै? डिसिप्लिन बहुत बड़ा जरूरी, सबसे बड़ा। जिम केलाके बाद बहुत अहाँके फायदा है, अहाँके पहनावा में, कपड़ा में और भी तरह के माइंड। डिसिप्लिन में। हाँ, डिसिप्लिन में। मेंटली अहाँ हेल्थ रहबै, फिजिकली सब तऽ अहाँ कुछ। हेल्थ रहबे करबै। फिजिकली तऽ अहाँ हेल्थ रहबे करबै, लेकिन एक माइंड जे सर्कुलेशन, ब्लड सर्कुलेशन जे चालू रहत हरदम, तऽ अहाँके दिमागो सही डायरेक्शनमे चलत। चाहे अहाँ स्टूडेंट छियै तऽ अहाँके मन लगा कऽ पढ़ैमे मन लगत। अहाँ एगो जॉब करै छियै तऽ अहाँके माइंड एते फ्रेश रहत कि अहाँ फोकस भऽ कऽ कोनो काम कऽ सकै छियै। तऽ ई तऽ हेल्थके लिए जरूरी हेबे करै फिजिकल, लेकिन मेंटली भी बहुत जरूरी है जिम। तऽ ई सब चीजके सोचि कऽ, जे लोकके नहि पता है, यहाँ पर लोकके लगै है कि खाली लड़का वर्गके लोग ना जिम जाइ है, छौड़ा नौड़ा जिम जाइ है। ई बात नहीं, ई बात एकदम सरासर गलत है। यहाँ बस लड़का ला जिम नहीं हो। जिम जे है, एक बच्चा से लऽ कऽ, एक लड़की से लऽ कऽ, एक लड़का से लऽ कऽ, एक एजेड महिला से लऽ कऽ, एक पुरुष, सबके लिए बराबर के जरूरी है, कियाकि एगो हेल्थ के लिए जरूरी है। बस बॉडी बनाबैके बात नहि छै यहाँ, हेल्थ भी उतने जरूरी है जते अहाँके बॉडी जरूरी है। तऽ ई चीज एकदम मिथ छै, एगो लड़का वर्ग जे है से नया युवा जे है खाली जिम करतै। सब आदमीके लिए जिम जरूरी है, हेल्थ जरूरी है बराबर से। बहुत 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 धन्यवाद। बहुत बढ़िया दीदी अहाँके जानकारी देलक हन जिम के बारे में। और आओ एक बेर और जिम आइयो, ट्राई करियो, बहुत बढ़िया जिम खुलल छै। सबसे जरूरी बात है कि एकर प्राइस, प्राइस तऽ एते सोचि कऽ जेन्युइन रखल गेल छै कि अहाँके सुविधा तऽ देल गेल छै मेट्रो सिटी जकाँ कि चलू, अहाँके ओहिठाम जे हम छलियै तऽ हमरा लगै छलै अहाँके 2200 रुपैआ महीना। लेकिन सेम चीज हम यहाँ 800 रुपैआमे खोललियै, 799में सेम चीज, लेकिन सेम फैसिलिटी सेम सुविधाके साथ, कियाकि यहाँ पर सब वर्गके लोकके जिम करवाबैके हमरा हमरा बस पैसा वालाके नहि देखैके, हमरा जे गरीब है, जे मजदूर क्लासके लोग है, उनको सबके लिए जरूरी होते नहीं है, तऽ सब आदमी एफोर्ड कऽ सके से प्राइस सोचि कऽ रखल गेल छै। एक बेर आ जरूर सात सौ अइयौ। निनानबे तऽ देखै छियै अहाँ सब तऽ एक बेर खाना खेबै, चिकन कतऽ? खेबै, एगो चिकन मंगेबै, ऑर्डर करबै, एगो होटलमे बैठबै तऽ अहाँके 500 रुपैआके माछ भात चिकन बनाके पूजा करब। आ ओ अहाँके महीना भर अहाँ जिम करू, महीना भर अहाँ हेल्थ पर ध्यान देब। ओहिमे ओहोमे अहाँके ट्रेनर बतायत कि अहाँके लिए कोन खाना जरूरी है, कखन अहाँके खायके है, एगो अहाँके एगो गाइडेंस भी मिलत। खाली उएह चीज नहि, एगो गाइडेंस भी मिलत अहाँके 799, जेकि कोइ मामूली बात है। आइकाल्हि लोग ओनाही खर्चा करै, पान बीड़ीमे खर्चा करै। चलू, बहुत बहुत धन्यवाद। और हमरा व्यूअर्स लेल की कहऽ चाहबै? व्यूअर्सके लिए हम इएह कहै लए चाहबै कि अहाँ सब, अहीं सबके सोचि कऽ हम ई जिम खोलल गेल छै, तऽ अहाँ सब जरूर एक बेर मौका दियौ, अइयौ आ एक बेर विजिट करियौ, देखियौ कि की अहाँके एक बेर ट्राई कऽ के देखियौ, ट्रेनरसँ मिल कऽ देखियौ कि अहाँके की जरूरी है, केकरो अगर शरीरमे की चीजके कमी है, केना केकरो हेल्थ घटबैके है, केकरो हेल्थ बढ़बैके है, केकरो मानि लिअ कि पुलिसके कोइ तैयारी कऽ रहल है, हुनका कोनो फिटनेसके जरूरी, एम्हर ओम्हर रोड पर दौड़ैके हम देखलियै। इहो चीज हम अहाँके एगो ऐड करै लए चाहै छी। हम साँझके जे घूमै छियै तऽ देखै छियै लोक ट्रेनिंगमे, जे लड़का मानि लिअ कि पुलिसमे विभागमे ज्वाइन करै लए चाहै छै, हुनका देखै छियै गाछ आर पर लटकैत, रोड पर एक्सरसाइज करैत, तऽ किएकि हुनका सुविधा नहि छै। आ ओहो सब आदमी आके यहाँ पर एगो ट्रेनिंगके तरह लऽ सकै छथिन, तऽ पढ़ाइ वर्गमे भी बहुत अहाँके मदद करत। तऽ जरूर अहाँ एक मौका दियौ, अइयौ, देखियौ, विजिट करियौ आ अपन हेल्थ पर जरूर से अहाँ ध्यान दियौ। चलू, बहुत बहुत धन्यवाद। हाँ? स्टार्ट छियौ, कहियौ ने। देखियौ, अहाँके जिम के बाहर के लोकेशन देखा रहल छी। नीचा में सर्विस फोर्स और ऊपर में ग्रेविटी फिटनेस और रास्ता देखा दै छी। देखियौ, ई जे रोड छै, राजनगर से रामपट्टी वाला रोड छै, जे खरापा रोड से भी, बुझलियै, एम्हर चलि गेल राजनगर और एम्हर रामपट्टी है, दुनू के बीच में मिल जायत अहाँके सर्विस फोर्स और के ठीक ऊपर में अहाँके ग्रेविटी फिटनेस। तऽ आउ एक बेर जिम और आउ बॉडी सोडी बना। की कहियै, बहुत और दादाजी, अहाँके सबसे पहिले कंग्रेचुलेशंस जे हमरा सबके अहाँ एते सुविधा देलियै, अरे। एते नजदीक में जिम अवेलेबल करवा देलियै। बहुत हमरा सबके नीड छै जिम के। सुविधा तऽ की कहल जाय, सब तऽ बच्चे सब लए ने कुछ कयल जाइ छै। आ मानि लिअ हम अगर केलियै तऽ केकरा लए केलियै? गाँव समाज तऽ सब सही सएह बात। छै ने। हम इएह सुविधा सोचि कऽ केलियै। हमरो लड़का जे अबै छलए तऽ ओ संतुष्ट नहि भऽ पबै छै आ एहिठाम अबै छलै तऽ जिममे जाइ छलै आ हमर दामाद अबै छलखिन तऽ ओहो जाइ छलखिन। इहो सब कनि परेशानी महसूस करै छथि। आ हम जे ई मने बच्चा सबके देख कऽ हमहूँ ई सोचलियै कि जे नहि, धियापुताके अगर दिक्कत हइ तऽ ई काम कयल जाय। बच्चा सबके बेसी इच्छा रहै जे नहि, ई काम करी तऽ ठीक छै। नहि, बहुत नीक छलै हमरा सबके जिमके, बुझलियै? राजनगर सबमे दूगो जिम छै, नहि छै ओहन खास कुछो नहि छै। एगो जिममे सब मशीन छै तऽ स्पेस नहि छै, दोसर जिममे ट्रेनर छै तऽ मशीन नहि छै। तऽ कोनो जिमके दुनूके टाइम बिल्कुल नहि भेटल छै। एहिमे अहाँके सब कुछ अवेलेबल है, जेना एगो सुविधा हेबाक चाही एथलीट्सके लेल, सब कुछ छै एतऽ अहाँके, बुझलियै? कोइ भी बॉडी बिल्डर आबि कऽ ओतऽ जिम करि सकैए, नॉर्मल आदमी करि सकैए। बहुत बढ़िआँ जिम छै आओर बहुत कम रेट, अहाँके फीसो बहुत कम राखल गेल है, ओनली 799 रुपया। आउ आओर एक बेर विजिट करू जिम। तऽ ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद। आओर वीडियो वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक, शेयर, कमेंट जरूर करू।